आग्रह जे अपने सब यथाशीघ्र रंगमंच के आगू आबी, अपन अपन जगह ली। हमर सबके 55 सॉरी 54 और 56 जिला परिषद सेहो आयल छथि। संग में हमर सबके गणमान्य जते भी हमर सबके गार्जियन तुल्य उपस्थित गार्जियन सब छथि, हिनका आइ सम्मानित कयल जाय। हम सब एहि विद्यापति समारोह पर्व के मंच संचालन काल्हि केने रही। प्रोग्राम काल्हि हमर सबके बहुत बढ़िया सफल रहल। आजुक राति के प्रोग्राम पुनः हम सब विद्यापति समारोह आजुक राति रखने छी। समस्त श्रोतागण से आग्रह जे हमर आवाज एहि माइक्रोफोन द्वारा अहाँ कान तक जाइत हुए यथाशीघ्र स्टेज पर आबी। कनी साइड में ओहि कात चलि जाओ, ओहि कात चलि जाओ, ओतऽसँ फोटो लिअ। हमरा लगाओ ना इस साइड। सामने से आजुक हमर सबके नवनिर्वाचित एमएलसी अंबिका गुलाब यादव सँ एहि दीप प्रज्वलित कयल जाय। पाग अब हम जिला परिषद 56 और 54 के सम्मानित करे के लेल हम सब एहि कार्यक्रम के आगू करैत 54 और एतऽ बहुत आदमी हम सब आबि गेलियै। हमरा सबके ई प्लानिंग नहि छलै, ताहि दुआरे एकाएक प्रोग्राम भेलै। किया जे बहुत हमर सबके एतऽ गार्जियन रूपे श्याम चाचा सब छथिन जे सम्मानित। हम सब ई सब लिस्ट नहि बना सकलहुँ, क्षमा प्रार्थी छी हम सब। आब हम चाहबनि 56 जिला परिषद हमर सबके सचिव एहि मेला के सचिव कन्हैया झा के द्वारा हुनका सम्मानित कयल जाय। 56 आगू। आब हम अपन कोषाध्यक्ष शंकर जी के द्वारा 56 जिला परिषद के सम्मानित करे ले हुनका कहबनि। सॉरी 54, 56, 56 के सम्मानित कयल जाय। 54 के हमर कोषाध्यक्ष दोपटा पाग से सम्मानित कयल जाय। पाग पाग ओतऽ दै छियौ, पाग दियौ। आब हम चाहब जे हमर सबके थाना अध्यक्ष बड़ा बाबू के पाग दोपटा से सम्मानित कयल जाय। हमर सबके एहि मेला के बहुत पैघ योगदान रहलनि जे एहि मेला के एखन तक सब तरह से शुरू दिन से लऽ कऽ एखन तक एहि मेला के लैंड ऑर्डर के कार्यक्रम में जतऽ हमरा सब कतौ दिक्कत होइए सर के कहै छियनि। हमर सबके परमानंद जी द्वारा सम्मानित कयल जाय। आइ हम सब युवा के लेल रखने छी। हम सब आइ बहुत गौरवान्वित छी जे एहि मंच पर बहुत आदमी उपस्थित छी। आब हम अपन म्यूजिशियन से कहबनि जे अपन कार्यक्रम के चालू राखी। समस्त श्रोतागण से आग्रह यथाशीघ्र दुर्गा स्थान प्रांगण में आबी, रंगमंच पर कार्यक्रम चालू है।